जोरू पीछे जोरू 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 कहूंगा, आ भुटिया मौगी के गुलाम मैं तो बन के रहूंगा, भुटिया मौगी के गुलाम मैं तो बन के रहूंगा। जा जा जा, अरे खुशी से यहाँ के जाइत रहल छियै, खुशी से। देखियो अहें पर तऽ हमरा दार मदार छै, भले हाइट के अहाँ छोट छियै लेकिन काम बहुत मोट कऽ रहल छियै। हमरा एहन मर्द के अहाँ सम्हारि के रखने छियै, एते बड़का खुशी के बात की भऽ सकै छै? आँय कहू ना, बाजू ना, कुछ बजै ला चाहै छी? हाँ। की कहू ना? बजै ला चाहै छलै कि कहले कि खाना खत्म हो गेलै। खाना किया खत्म होतै? खाना ओनाहिते हंडी में भात है कन आ मुर्गा बनल है कन, सब रखले छै। तऽ रात में नहीं बनेबै, वएह खाना चलतै, नहीं हेतै? चलि जेतै। अरे खाना के टेंशन ही काहे लेती है? हम है ना, हम खाना बनाएंगे। जो तुमको खाने का मन कर रहा है खाली एक बार ऑर्डर करो, हम पूरा करेंगे। ठीक छै। हाँ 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 हाँ। अरे जिसकी बीबी छोटी उसका भी बड़ा नाम है, आ गोदी में खेला लो बच्चे का क्या काम है। है केकर बच्चा छी? केकर बच्चा छी? हमर बच्चा छी। हैं देखाई नहीं दे छ के छै? रे मन मन सँ। जा, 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 देखियै। जा, ऐ, जा। ई हमर बहू छियै, बहू हमर बहू। हाँ हमर बहू छियै। ऐ पड़ल रहू ने, पड़ल रहू। ई के छै? ए सारा दुआ हमरा तऽ एको दिन न कोड़ा के उठैली। आय आइ मगिया के कोड़ा के उठा के रखली। किया ने कोरा को उठेबै? तू ओतेटा हट्टा कट्ठा लंबा छी, ई छोट खुट्टी के तऽ गोदी में बच्चा ले खेलाइयो लै छै, झोले झूले झूला पर झुलाइयो दै छियै कन। तऽ हमरा पहिले उठा दिअ ना। आँय? ए धोचिया गई, तोरा तऽ नीक नहि हेतौ, बुझली कि नहि? जे तू हमरा से लग नहि कऽ रहै छी से। के तोर से हाउ? नहि, तोहर से छी। हमर से छी। भागलो कि हम जा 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 जा, फेर फेर देख, फेर देख, फेर देख, देखै छी, देखै छी, देखै छी, निकाल घर से। देखै छी। ई हमरा से लग ऐ। से वाली बोलै छै। फेर ओकरा किया तू कुछो कहै छी? किया कुछो कहै छी? आँय? रे सारा बात जब हम छलियै तऽ तू दोसर के किया लेली घर में रे? किया ने लेबै? तू किया जे ले- दोसर मर्दावा के लऽ के भागलही तै समय सोचलिही तू ओहि दिन में दोसर मर्दावा के लऽ के भागलही? तोरे चक्कर में तोरा आइन पर हम एकरा से बियाह केलिए। गांव समाज के लोग सब हमरा थू थू करै छल, कहै छल मंगला तोर बहू रहे दोसर मर्दावा संगे, तें तो इज्जत प्रतिष्ठा बचावे के चक्कर में हम एकरा से बियाह केलिए। अच्छा। आँय? एकरा से बियाह केली तऽ एकरा कोरा में के झुलबै छी। हाँ, तऽ किया ने है ना? झुलेबै? किया ने? पैर हाथ दबै छी। किया हमरा ने? घर में कोरी फूटि गेल रहो। किया ने? हाँ, नहि गेली, सुखता नहि गेलियौ दोसर मर्दा। हाँ, हाँ। तोरा की भेल अखन जे उ मर्दवा तोरा फेर धकेल देलकौ तऽ फेर ते हाँ। पुछलकौ तऽ अगे हमरे किया धकेलत गे? तऽ तू गे फेर केकरा एलही? मनसा के तऽ हम धकेल के चलि किया एलियै? एलही? किया नहि? तोरा से किया नहि? चल, धर चल, तोरा चक्कर में हमर फेर कहै छै हमरा बहू के कुछो नहि कहि सकै छी। देखै निकल, निकल, निकल। हमरा बहू के एक बेर कुछो कहि सकै छी। जान सकै छी यौ। उ मर्दवा थूक देलकौ तऽ फेर एतै। तोरे थूक धऽ देलकौ, तोरे थूक धऽ देलकौ तऽ तोरा से लगल तोरा कोइ नहि पूछलकौ। आय हम ओकरा किया रखबै? तू हमर बहू छी, हम सुनबै, हमर बहू सुनिए, बाकी सब बनरा बनरी। बस। हाँ, बनरा बनरी। हाँ। रे मर्दाबा, तोरा की लागै छौ जे एना छोड़ि देबौ? तऽ कथी करबिही? एना छोड़ि देबौ? की करबिही? तू हमरा से तलाक लेलही जे ओकरा से बियाह केलही? किया नहि कर? तू भागली केकरा से पूछ के अच्छा, भागली? हम हाँ? भागली से तोरा सबूत तू छौ? हमरा छोड़ के जे तोरा भागली सबूत तऽ हमरा छौ? से तलाक ले जे भागली, हाँ, दोसर भागबो। मर्दाबा केलही बियाह कऽ के नहि रखलको तऽ भागल भाल फेर एली। ओ तऽ बुझी एहने मर्दाबा छै जे तोरा घर में राखि लेलियौ, नहि तऽ तोरा हम रखती किया नहि? किया रे रखबी रे? किया रे रखबी? एहि दुआरे कि बियाह ही छली ताहि दुआरे। सब उतारि देबौ। ए, हम थाना पुलिस से नहीं डरै छियै, नहीं डरै छियै केस फौजदारी से। देखी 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 तू देखी हमरा जीवित देखी देखी देखी, बचा भैया, जब हमरा बचा ले। नहीं भोग हेता तो हम दाँत काट, दाँत काट, दाँत काट, दाँत काट, दाँत काट, काट, दाँत काट, दाँत काट, काट। हाँ। हमर से है गे धोचिया। के हाँ। कहाँ कता से एला ना अखन गिरथा। हाँ गे धोचिया, गेलिम झनिया तऽ तो छै जे हम पहिले से एलियै घर में बियाह कऽ कऽ तऽ हम दूर गेलियै आ दूर संगी गेलियै। सिपाही तू एकदम से भऽ गेलियै। तोरा से हाँ? नहीं पसंद गे पड़ल, दोसर चल ना देबौ। पसंद करल गे चल, हाँ उड़ैरो करियै तऽ घर में किला गारि कर ए! किला गारि कर हम छियै एकर राजी तऽ बनल एकर बाजी। ए, हम एकर राजी छियै। बाजी तऽ- देखी देखी बाजी देखी देखै छी, देखै छी, देखै छी, देखै छी। बाजी मार दो मर्दबा कोन किला देखै छी। हमर हाँ कहन तऽ देखी देखै छी, देखै छी, देखै छी। अच्छा रुक, ओन्ना नहि तोरा दुनू के दालक छुटतो, हम जाइ छी। कत्ता जाइ छी? कत्ता फेर उड़े ला जाइ छी? उड़ै ला? दोसर मर्दबा जाइ छी खोजै ला? जाइ छौ 10 गो के जो। पंच बैठेबो। ए। तोरा के जेना छोड़ पंच से हम डराय वाला बेटा छियै। ए। कहे नहि केहन केहन गेलै तऽ कहलियौ तऽ माछ वाला पीठ पर एलै। लिख मारि के देली तऽ फेर हमर ए नाम जो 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 धमकी दिया दोसर आदमी के, हमरा नहीं धमकी दी है। कहे नहीं हंसी है पे जानू। हाँ। अहाँके मारलक। ओ धोछी के नीक नहि होतै, कोरी फुटतै, लखबा धरतै, टुनकी में जेतै, हैजा में जेतै। अते मार खिया गेली अहाँ हमरा। ओ छेबे छल तऽ कैला हमरा से बियाह कऽ के एल? अरे छेबे नहि छलै बियाह ओकरा से केलियै, लेकिन ओ दोसर मर्दबा के लऽ के भागि गेल छलै, तें ओकरा छोड़ि देलियै। आइन पर हम अहाँ से बियाह केलियै। तऽ फेर किया अहाँ बदलियै घरमे? आब एलै तऽ की करबै? गाँव समाज सब कहलकै राखि लही, राखि लेबै, कतऽ जेतै? हाँ, तऽ राखि लेबै तऽ हमरा दुख देतै, हमरा घर से निकालि देतै। दुख से किया देतै? ओ ना दुख देतै, हम अहाँके थोड़े दुख दै छी। अहाँके मारलक, चोट लागल हेत ने? चल, अहाँके करुआ तेल से बढ़िआँ से मालिश कऽ दै छी, ससारि दै छी पूरा पीठीके, जेना बच्चाके मालिश करै छै ने तहिना। अहाँके ठेहुना पर सुता के तकर बाद गत्तर गत्तर मालिश करब। आउ आउ, चलू घरमे चलू। बाप रे बाप, देखो केम्हर हवा बहै भागि छै, गेलै कोन ये। हवा? कतऽ जाइ छियै बा? सब दिन तऽ बुझिते छहक, चौक दिस गेलहुँ या गामे घरमे कतहु जे छै से, हँ, बैसि गेलहुँ कोनो दलान पर, किछु गप सप भेल। होइ छै, बहुत बात होइ छै। हँ, आब घरमे रहि कऽ की करब? दलान बूढ़ पर भेलै, अपन बुलै टहलै छै। हँ, कतहु रहलहुँ तऽ एकटा गाम बात घर कहू तऽ बौआ? हँ। ओहि खातिर हम टोकलहुँ तऽ हमरा कोन जरूरी ककरो टोकैके? की? हमहूँ जाइ छलहुँ ने खेत दिस, ओ मंगलाके बहुरिया भागि गेल रहै ने। हँ, ओ तऽ भागि गेल, पहिलुकी भागि गेलै। हँ। हँ, तऽ दोसर से बियाह केलकै। हमही सब कहलियै कि रे बौआ, फेरो ओ मौगी चलि एलै। चलि एलै? फेरो चलि एलै ओ मौगी। कहिया? ताबे नहि बुझलियै, भरि गाम गदा गुहार छै। मौगी एलै। छै कतऽ मौगी? हेतै घरे पर हेतै, सएह हेतै, हेतै कतऽ, घरवला लए हेतै। आ हिरो बा, फेरो एलै मौगी घुरि कऽ। देख देख, हैं, एक तऽ आइ काल्हिके मौगी सब पर कोनो भरोसा नहि करी। देखियौ, आँय, कखन घरके नाक कान कटा देतै, हँ, ओकर कोनो ठीक नहि। हम कहब, मंगला अपने छौड़ा कते सुन्दर देखब। सएह देखियौ। आँय, एकदमसँ मोटायल सोटायल, गोर, एकदमसँ देखऽमे स्मार्ट लगै एकटा छै। बात कहू तऽ बौआ? आँय? गाम घरमे ई व्यवहार जे करतै, जे मौगी भागि गेलै आ से मौगी एलै फेरो, नीक वाला बात छै? नहि नहि, भागि कऽ नैहर चलि जैतै तब तऽ कोनो बात नहि, कोनो बात नहि। तऽ जे नैहरामे रहै 5 आँय, बरस। तऽ मंगला एलै तऽ मंगला ओकरा राखि लेलकै? आ नहि बुझलियै बाप, कहै छै पर पंचैती खातिर मौगी आयल छै, राखना नहि छै, लेकिन मौगी एलै। हे, तऽ आब कथी के, आँय, आब कथी के घंटा के कहलकै पर पंचैती? कथी के पर पंचैती? मौगी जखन घरसँ पैर निकालि देलक, दोसर मर्दबा संगे उड़हरि गेलै, इज्जत प्रतिष्ठा दाव पर लागि गेलै, आ ई बेचारा जे छै समाज के कहि कऽ तब दोसर आँय, केलकै। हमरो लग आयल छलै, कहलकै नहि। काका, एहि तरह के दिन आ राति छै, नहि की हमहूँ करी? कहलियै बाबा, मौगी भागि गेलौ, लोक संगे चलि गेलौ, केना तऽ ओकर दोसर दिन- कए लेतौ, दिन केना करतौ? तऽ कए लेलकै, कह पड़तै ने जर जमान कहाँ दन हे, ओ भुटिया जे छै, ओकर बहू, कहाँ दन बड्ड संस्कारी। आ बोलियो बच्चन बड़ा नीक, छोटे ने छै। हमरो एक दिन भेटल, हम तऽ नहि चिन्है छलियै, गोर लगलक। हमरो आ हमरो गोर लाग, पुछलियै के छह तू? मुँह झाप नहि रहै छै हँ। बुझिया। एको बेर मुँह आँय, नहि भाग। ओते संस्कारी नहि एना ओहन केने के रहै? ओहन के किया रखतै? आ पर पंचैती, कथी के पर पंचैती? कथी के राखतै ओकरा? आँय, किया रखतै गाममे? आँय, जकरा संगे उधड़ि कऽ गेला, जो ओकरा ओ संगे। मुनसा दुख दाना हेतै ने तऽ फेर भाई कहिए ले। पंचैती हेतै तऽ तू अबिह। अहाँ ठीकसँ बाजब। हँ। हँ। आ एकदम कहबै नहि राखऽ के छौ। हमहूँ कहबै नहि राख तऽ नहि राख, गामके रूल व्यवहार बिगड़ि जेतै। बस। हँ। जाइ छियै, कहबै लोक सबके। गलती तऽ हमहूँ कयने छी, लेकिन की करी? के जान छै तऽ गामके बुझै छै। काका, गोर लगै छियै। तू तऽ मंगलाके कनिया छहक ने? हँ, मंगलेके कनिया छियै। छियै कतऽ? छियै कतऽ छलहक? आब कथीके कनिया? आँय, तो चलि कतऽसँ एलहक? काका, गोर लगै छै, हमरा माफ करि देथिन। माफ कऽ दिअ? हमरा से तऽ बहुत बड़ा गलती भऽ गेल। अच्छा अच्छा। लेकिन आब हमरा समझमे एलै जे ना, केहनो होइ छै तऽ घरवला घरेवला होइ छै। अच्छा। घरवलाके जगह दोसर नहि दऽ सकै छै। से आइ समझमे एला? हा, आँय? हँ काका। आ तोँ की चाहै छह? तोरा मनमे की छह? कथी लए एलहक? हमरा मनमे किछु नहि छै काका। आइ जेकरा पर फूलै छलियै, जे पर आइ हम घरवलाके लतिया कऽ चलि गेलियै, आइ ओ इंसान हमरा लतिया कऽ चलि गेलै केकरो आओरके सङ्गे। आब समझमे एलै काका, अपन झोपड़ियो रहै छै तऽ ओहिमे मान सम्मान इज्जत आओर शान रहै छै, आ केकरो महलो रहै छै दोसराके तऽ ओहिसँ कोइ सुख नहि। तऽ तू चाहै छह जे मंगला फेरसँ हमरा जे छै से स्वीकार कऽ लिअ, हँ, कनिया बना कऽ राखए, सएह ने? काका, हम तऽ गलती कऽ चुकलियै, लेकिन आब गलतीके एकरा पछतावा हमरा अपने भऽ रहल छै। एकरा गलती नहि कहै छै, एकरा गलती नहि, एकरा कतहु गलती गेलै। गलतीके मतलब भेलै हँ जे कतहु ककरो सङ्गे गप कऽ लेलहुँ, घुमै लए चलि गेलहुँ तऽ ओ गलती भेलै। डाँटि देलक, दबारि देलक, लोक अपना आपके सोचलक। आँय, आब मंगला तोरा केना कऽ राखि लेतऽ? एकटा चीज बताबऽ, घरमे जे लोग खाइ छै खाना आ ओहिमे जे कनि बचि जाइ छै तऽ घरके दोसर सदस्य कहै छै ऐँठ भऽ गेलै, ओकरा फेक दही। आँय, तऽ आब तोँ ऐँठ भऽ गेलहक मंगलाके लेल, एहि दुआरे तू दोसर मरदके सङ्गे बियाह कऽ लेलहक। हँ, आ कि ओहिना रहै छलहक? हँ, आब ओ केना रखतह? ओहि बेचारा पूरा गाममे घुमि घुमि कऽ अपन कहानी बतेलकै, काका एहि तरहके भेलै, भैया एहि तरहके भेलै, काकी एहि तरहके भेलै, नानी दादी एहि तरहके भेलै। सब कोइ कहलकै जे समाज लगेले, समाजके लोक छै, ई नहि ने छोड़ि देलकै, कनिया नहि एकरा छोड़ि कऽ चलि गेलै। समाजके कहला पर ओ बियाह केलकै, सब कोइ कहलकै तब ओ बियाह केलकै, आ सेहो तोरा जकाँ हँ ई 5 हाथसँ नहि, भुटियासँ केलकै। आँय, तऽ आब ओकर अधिकार छै, तोहर कोनो अधिकार नहि छौ। नहि काका, कोनो अधिकार नहि छौ। कतऽ रहबै हम? कतऽ रहबह? तोरा हमरा समाज तोरा के सन सन साथ जनानीके इएह हेबाक चाही, बुझल ने? आब तोरा ओ तऽ एक्सेप्ट कऽ लेतऽ, ओकर कनिया तोरा एक्सेप्ट नहि करतऽ, तोरा नहि ओकरा पसन्द। कनिया से हमरा की मतलब छै? अगर घर वाला हमर कोनो कोनो में अगर हमरा जगह दऽ देतै तऽ हमर जीवन यापन भऽ जेतै। आब कोनो नहि, समाजो तोरा नहि अथी करतऽ, बुझलऽ? तैयो कहै छऽ हम समाजके बैसा कऽ पुछबै, बुझलऽ? तकरा बाद हम भेट हमरासँ। ठीक छै, गलती तऽ बहुत बड़ा हम कऽ चुकल छी, लेकिन खाली कहुना एक बार हमरा घरमे जगह मिल जाए, तकर बाद की करू नहि करू हमरा कुछ समझ में नहीं की आबै है, बाबा माथा बंगला खराब। कथी का टेंशन? धू, टेंशन कथी के होतो? तू तऽ जानबे करै छी कि हमर पहिलुकी बहु दोसर मर्दावा लऽ के भागि गेल हाँ, छलै। भागि गेलै, उड़ारि तऽ दोसर गेलै। की में के हम केलिए भुटिया मौगी से बियाह केलिए। ई सब कोइ कहलियो बरे बियाह क्या ले करबी, नहि तऽ घर आश्रम दूटा धिया पुता नहि हेतौ तऽ ओहिना रहबे, निबंशे रहबे। आ से बुझियो फेर घुरि के चलि एलै हन, आ घुरि के चलि एलै तऽ हम मौगी के जे सेवा करै छै अपना बहू के, भुटिया मौगी के। मौगी फेर चलि एलौ? हाँ, मारे पीटै छै। बाप, मौगी? हाँ, बात एना कहै छै, सुन झगड़ा ना। करै छै। पर पंचायती बैठेतौ ने, हमरा आर के लए जो राखै के काम नहि छै। एना जे गाम मे हेतै तऽ मौगी भागि जेतै, दोसर क्या लेतै, फेर एतै घुरि कऽ राखबै। उहे ना, औरत के काम छै एक बेर जे दहलीज नाहि के चलि आबै, चौखट नाहि के चलि जाय तऽ फेर दोबारा नहि घर में आबै के छै। तऽ लोक बाजऽ देतौ? आ तैयो हम ओकरा कहलियै कि एले छह तऽ रह, नीक जकाँ रह। आ जखने अपना बहू के, ओकरा दोसर की बहू के हम सेवा करै छियै तऽ ओकरा देखल नहि जाइ, धर की आगि लगै देह मे। तऽ गेलै कथी आ तू ही सब बताइ हम की करी? तू सब नहि समाज के नहि, लोग तोहर छी। गलती नहि छै, तोरे पार्टी मे रहबै रे, ओकरा नहि राखिया। हमरा कहै छलै कि जाइ छौ गाँव समाज के सबके बैठा के तोरा पंचायत बैठेबो, सौंसे। जन जुर्माना करबेबो। सौंसे गाम के लोग ओकरे थूक देतै, फेर जाय पड़तै ओकरा वही घर मे। अपने सब करम से भरल है, हमरा बुझो बीच में सैन रहल है। नहि नहि, टेंशन तोरा खातिर हमरा आरके जे पार्टी मे करऽ पड़तै से करबै, ओकरा राखै के काम नहि छै। तऽ से तू सब हमरा पीठ पर रही है। रहबै, सुपत बात बजबै। हाँ। तू भागि गेलही, तू दोसर केलकै, गौआ बर बरियाती अजा बजा बजा के केलकै ने। हे ना। तू की करऽ एली? तू ओहि सियाल रही। नहीं, नहीं, केना केना कऽ के हम ओकरा से बियाह नहि शादी नहि, केलियै। टेंशन करे नहि। टेंशन होइत नहि रहै, टेंशन बहुत बड़ा बात है। घरमे हमेशा झगड़ा होइत रहै। हम नहि चाहै छी कि हम शांति से नहि होतै तऽ हम भुटिया मौगी के लेबै आ कतौ चलि जेबै देश विदेश निकलि कथी जेबै। की लए? करबै तऽ? गौआ ओकरा निकालबै, बैठबै 10 गोरा तऽ। तऽ से है। 10टा सएह केना फुरता, लोग राखना फुरता? हाँ? हमरा तऽ अपने न समझ में आबै की करू नहि करू। फेर केना कऽ चलि एलै? लाजो ने भेलै? लाज भेलै, जब भऽ गेलै तऽ दोसर मर्दावा के लऽ कऽ तऽ रहितै उधरे। दुख देना हेतै, चूर्ण हेतै हाँ। तब ये यहाँ वाला सुख थोड़ी वहाँ पर भेटतै। हाँ। भरि दिन में जे 3 बेर 4 बेर खाइ छै। सुन, एकरा राखै के काम नहि छै, गाम में केना लड़बी? ठीक छै, ठीक छै, तू हम सब तोरा आरके पीठ तोरा पीठी भराब। ठीक। केना नहि रहत देतै घरमे, जबरदस्ती रहत, मरि जेबै, आगि लगा देबै घरमे, रहऽ नहि देतै। ए, कतऽ गेलियै यौ? केना गेलियै यौ? की बात छै? नहि छै घरमे। नहि छै? कतऽ गेलै? कतऽ गेलै? नहि छै से हम की जाने गेलै कतऽ गेलै। अच्छा, नहि छै नहि घरमे। जानै छी? नहि। नहि जानै छी ने? नहि, हम नहि कोइ जानै। बात नहि, तऽ घरमे आब हम रहब। कई घरमे रहब? कई घर में घर में केना रहि जेबै ए तोरे घर छौ तोरे घर छौ तू जब पाछ कलिया से जबरान भो जबरान भो हां जे हमरा त की हाँ, हमरा बाप त की के लागल छौ हां तोर बाप के तोरा छौ कहलियौ। तोर बाप के छौ तोरा हमरा की तऽ मन छै होइ छौ बाप के। तोरा की मन होइ छौ गे जे तोरा हम की मन? चलि जाइए तोरा की मन हम चल जेबै चल जेबौ हम चल जेबै करेज पर बैठल हमहूँ रहबो करेजे पर बैठ के हाँ, रहबो। बैठल रह हाँ, बैठल तूहो रहबो। रह हमहूँ रहब हाँ, हमहूँ रहब। हमहूँ रहब रहै छियै। कहै छै केना ने, रहै छियै? हाँ, पाँच पाँच गो के- के से बार चल पाँच तोरा। के? बार तऽ एगो चल से पर छियै पाँच गो ला तोरा लगा लगा तीन गो हाँ से गे दोसरे के सिया लगा सिया बानी दोसरे के सिया लगा सिया छोड़ के बानी चल गेलै, जब तू हम बुझली जबरदस्ती। जब तू बुझली हम अपना जबरदस्ती बाबू से एलियौ। त कथी लैली गे हम केना कथी लैली हम केना हाँ हम अपना से के छोड़े के गली हाँ, तऽ हम छोड़ अपना के से के गली, छोड़ सिया के के ना कही। सिया वाली सिया के ना कही, हमरा से सिया बियाह के करल के सिया के छोड़ तऽ छाती के छुपाठी तोड़ दे हाँ, हमरा तोड़ बियाह दे ओकरा करल के बुझाइ छै छोड़ कथी उड़ै ढेर के नहि ने एलियै। हे गे उड़ी तऽ तेहन छी जे देखै छी दू बहुआ तर मेली उड़ी तऽ तेहन छी तऽ जे हम दू बहुआ थोड़े तर मेली। जानबै जे दू बहुआ छै आ कि तीन बहुआ छै तीन तीन नहीं से जाने तोरा भऽ गेलै नहीं जाने हाँ हाँ गए गे। गौरी अरे की छै भेलै? ने तैया चौका चारि कथी कहला भरले? चौका चारि पर अरे की बात? तू देखत तोरा बात चलि एलही गाँव में बियाना बैठ के हाँ, बियाना बैठ के चलि हाँ, एलियै तऽ एलियौ। कथी कहलकौ गाँव समाज के लोक सब की कथी कहलकौ आबै छियौ। सबटा हमरे सपोर्ट करे है कहलकौ तोरा नहीं रखला घर में अच्छा। तू निकल हमरा घर से ए, बा- निकल तू हमरा घर से केना निकल सब जेबौ? करम कऽ के एक बेर औरत के चेक पर दाग लग जाइ छै ने हाँ। तऽ ओकरा दाग मिटा नहीं दाग सकै छै मिटा नहि बुझलियै सकै छै, रोहत कपड़ा में हो। दाग लग जाइ छै तऽ साबुन से धोआ दै छै सरफ से धोआ दै छै लेकिन औरत के चेक पर दाग तोरा लग जाइ छै तऽ कोनो सरफ साबुन काम तोरा नहि करै वजह छै से लगलो के बुझली हमरा तोरा वजह वजह से से ओ लगलो। एक रत्ती गो मौगी के आइ झूला केना झुलबै छै आइ केना बौली हमरा पर टिकल छै हाँ, आइ केना राज कल छै तोरा केना कथी के राज कमी भेल जे भागली तोरी फूटल रहो। तोरा हमरा कथी के बेटा कमी तोरी भेल फूटल रहो। तोरा कोसी फूटल तोरा कोसी निकल तू घर से एना निकल तू केना हमरा घर से एना निकल केना निकल? हम तोरा रखे वाली छियौ निकल घर से जाता ले ताता से जो देख तऽ, जो एक फेर तऽ- उहे छोरा मर्दा आता जो ओए छोरा मर्दा। हम तोरा नहीं जाई रखबो तू। एक का बात कान खोल के सुन ले हाँ। अगर ई घर हमरा छोड़ऽ पड़लो ना हाँ। त ई घर के तहस नहस कऽ कोई बात तू कह दही रोड पर के नौकर गांव बने समाज के फेर लोग सब हमरे पक्ष में छोड़ छै ना। सब हमरे गाँव सपोर्ट में समाज के छै की करतै? लेकिन तोरा नहीं मुँह रखबो लाला कहतौ। नहीं मुँह रखबो। लाला कहतौ। सब कहै सुतल छै। में नहीं घर में आगि लगा देलू तऽ फेर कहतै। ए कोनो दुनू के गतर में धक्का। लाज नहीं होई आ हो तोरा की लाज? जब जीवन दहलीज भर पार कऽ के भागली जीवन हाँ। भर। तोर बाप होतो ए, से तो है गै, जब शेर के छोड़ के हमरा जे आबै छै आ फेर ओहि शेर लग से फेर एतऽ आबऽ आबै छै तऽ तोरा तऽ पहिले मौगिया फरन करा ओहि देबौ मौगी के कतऽ पहिले करा देबौ ओहि मौगी के तोरा भोगा देबौ 75 गो से करबी तो हाँ, ए, भोगतै किया ए फेर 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 तू निकल ओकरा छी ओकरा मारै छी तू ओकरा मारै छी तू ओकरा मार तऽ दाँत काट दाँत काट दाँत काट छी तऽ दाँत काट दाँत काट दाँत काट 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 बिसहा खानदान के बिसहा खानदान का बिख लगता तो कतौ भिंडियो में जांच होता नहीं इलाज होता मटका मटका ढोरी में सुइया ले पड़ता जो धोছি निकल तू गे भाईबा कटनी गए गए तेरा मुंह में घाव हो जाता गए तेरा मुंह में लकवा धरा तो गए तेरा कैंसर धरा तो गए फिर दांत काट लिया फिर पकड़ तो दांत काट लिया तोरा तोरा रुक कहाँ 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 घर में नहीं गए घर से बाहर निकल चरित्रहीन औरत घर से बाहर निकल घर से घर में बाहर चल, घर से बाहर निकल घर से बाहर आ। हाँ ठीक छै निकल घर से देख बाहर। लही तोरा अगर नहीं हम जीना देख लेबै। हराम कऽ देलियौ तऽ फेर हम एक हाँ, बापक जो- बेटी न जो एक बापक बेटी फिर दोसर मर्दवा कऽ लिया खोज लिया बियाह कऽ दोसर लिया मर्दबा? हम एकरे पर नहीं बनि तोरा कलेजा पर कर निकल जाइ छी देखी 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 भागि गेलै घर में घुसि गेलै छोड़ ओकरे सबके घर में रह दी चल चल अपने दुनू गोटा चल कऽ लै छै देश परदेश से निकलि जाइ छी छोड़ छोड़ रहते फैल से सियाह नहि रहतै तऽ कोन सियाह पर सुख करतै आ कोन सियाह भोगतै फेर भागल भागल भागतै चल दुनू गोटा निकलि जाइ छी घर।